लगा ले आ कनिए कुछ मांगथिन तऽ हमरा आवाज दी है। ठीक छै। सुनू ने, हम कनि चौक पर से आबै छी 5 मिनट में, की तब तक अहाँ एते बैसू चौकी पर, आराम करू। हम गेली तुरंते आ तुरंते एली की। के माय के माय, तऽ पेट में दर्द हो लागल। केना कहिए, बुढ़िया के लाजो लगैया। की करिए नहीं करिए, माय गे, बुझाइ छै नहि बर्दाश्त होय वाला छै। घर से कुछो है, की करी, कहाँ जाऊ हम? रातिो बेसी भऽ गेलै, 12 बजे वाला छै। आब अयबो नहि करै छै। देखिए बुढ़िया जागल छै कि नहि। माय गे, देखै छियै बुढ़िया छै जागल कि नहि। बाप रे, सुति गेल होतै। आब जब बुढ़िया के जगाब तऽ लेट लागि जायत। कहीं कुछो है बोले। हाँ, ई जे राखल, एहिमे बैठ जाइ छी की, एहिमे बैठ जाइ छी। आब घरमे चलिए बसी। बाप रे बा, हमरा तऽ बुझाइ छलै कि जेनाकि अब नहि बर्दाश्त होइत। चल, की करे, कहीं आ जेतै हम दूल्हा। चलै छी आब घरमे। सुबह भऽ गेलै, पहिले छाउर निकालि लै छियै तब झाड़ू आर लगेबै। आँय, ई कथी लागल छै? गे गे, ई की लागल छै? की गिरल छै? ई तऽ पूरा बदबू करि रहल छै, पूरा महकै छै। लगै छै जे कोइ एतऽ जे छै से झाड़ा फिर देलकै हन। एह, केने केने छी, एतऽ तक जे छै से पूरा रेत आयल छै। चूल्ही मे के आबि कऽ झाड़ा माय। फिर देलकै? अरे, की करै छी धर गे? रे, की करै छियै? देखी, छाउर उठबै लए एलियै तऽ चूल्ही मे झाड़ा फिरने छै रे, महकै छै। देखी गुहे नहि। चूल्ही में के हेग देलकै गे? हाँ हाँ, देखी महका कऽ। बाप रे, बुझा केकरो पेट खराब छले गे, तें तो वहां से यहाँ तक छेड़ देने है गे। की जान गेलै केकरा बज्जर खसलै। सब ओना। बुढ़वा के किरदानी होतो। बुढ़वा के कहै छै जे ओकरा तनी कमजोर है, भूजा भरी नहीं खाइ ले, त भूजा भरी खाइत रहे। मकई के भूजा, त चना के भूजा, त चूड़ा के भूजा, त चाउर के भूजा भूज भूज के खाइत रहे। की जाने हमरा हाँ? पेट में आगि लागल छै। ओते रोटी भात खिबै छियै से पेटे ने भरै छै, हरदम आ भूजा देखी खाइ त छै। पूरा छेड़ देलकै चूल्ही के बुढ़वा के। देख त। अरे, के बुढ़बा के नाम लै छ रे? आइयो, अहाँके कहलहुँ रहे ने जे 75 बार तोरा कहलिया जे नहीं पचै है भूजा भरी, त तू नहीं खायल कर। आँय? अरे, तऽ हम कहाँ भूजा भरी खाइ छियै रे? देखियौ। आ हे देलकै चूल्ही में छेड़ देलकै। बाप रे बाप, ई के एना केलखिन रे? आइए, दोसर के करते? तोरा रहते कोनो धिया पुता घर में है जे हेगे देते? आइयो, आँय? अपना गेट पर जे छै से राति के बंद रहै छै, फटकी लगा दै छियै, तऽ के एतै झाड़ा फिरै लए? अब के एतै से अहाँ अनजान कि हम अहाँ जानबै? खेलियै रहे, आधा किलो चना भुजलियै रहे, सबटा खा गेलियै। हम तऽ दूरा पर सुतल रहै छियै। उ सब तऽ छोड़, हमर नया नया कनिया एलै हन, जे सुनते तऽ की कहते कि ओकर बाबू जे चूल्ही में हेग देलकै। बाप रे बाप, कते शर्मिंदा के बात घिनौन के होतै। एकदम शर्मे नहि होइत रहै छै। चुप की ना तऽ कहतै? धीरे बोल ना गई। हम नहि, हम नहि। बाबू, फेर झूठ नहीं बोला जे कह देला। अगर गलती केला ना, हेग देला चूल्ही में, तऽ कह दे कि हम हेग देली। अपना घर में कोनो छोटका बाल बच्चा छै जे उ बच्चा सब झाड़ा फिर देलकै हन? सबटा काम अहाँ के छी। चुप ना गे, चुप ना। कनिया के सुन ना, भाई जे आयल रहै साथे, कनिया ओकरो के- पुछियौ ने। कनिया के पता नहीं चले, सुन जेते तऽ बुझै छी। बाप रे। कथी भेलै? माइक हल्ला करै छै। नहीं नहीं, कुछो भेलै कान वैसा नहि ही। कनिया, कुछो नहि भेलै। हाँ। बाबू कहै छथिन जे यौ खेत पटौनी हेतै से मशीन लागल छै, ताहि लए कऽ अहाँ जाउ ने, हम आबै छी। अहाँ आराम करू, घर में जाउ, आराम करू। कहीं हमर नाम नहि खुलि जाय। नहि, कोई नहि जानलै हमरा बारे में अभी। हाँ, कनिया के अरे, पता चल बौआ जेतै। सुन तऽ अपना सार के पूछी ग जे कहूँ धिया पुता छलै उएह ने आबि कऽ झाड़ा फिर देलकै। सार एलै कहाँ लोकनिया में जे सार फिर देतै गे? उ उधरे उतरि गेलै, गाड़िए पर से चलि गेलै। आइयो, आब तऽ बौआ के सारो नहि एलै अंगना, तऽ केना जे छै से गोड़ पर फिर देलकै? चढ़ले तू उतार देल। उधरे उतरि गेलै चौक पर, अपना चौक पर कहलकै नहि जायब कर। की तऽ करबै? के केलकै हिन? के करतै? तू ही केना झूठ नहीं बजा, कहि देलियै। हमर नाम नहि ले। अरे जाओ। तोरा सब कहि, आब की करबी बात के? जहाँ कनिया मनिया सुनते तऽ की कहते जे लड़का के बाबू चूल्ही में हेग देलकै। ऐसे अच्छा है तू गोबर लऽ के नीप दी, हम जाइ छी, हम कनिया इंतजार करत होत। ठीक छै, हम गोबर आनै लए जाइ छी। हमरा तऽ नीप कुछो नहि दियौ। फुरैया। बुझलियै? सबटा काम जे छै से बुढ़वा बजार खसुआ टटीबा तोरे छियौ। तोहर काम हँ, छियौ, हमर काम नहि छियै बजार खसुआ।